सुन्दर अपन ई मिथिला धाम यौ, सबसँ सुन्दर अपन ई मिथिला धाम यौ। सप्तरी जिला के सबसँ बेसी पुरान शहर हनुमाननगर अछि। विक्रम संवत 2073 साल में संघीय मामला तथा स्थानीय विकास मंत्रालय द्वारा 753 स्थानीय तह लागू कयलाक बाद हनुमाननगर कंकाली नगरपालिका बनायल गेल अछि। एहि नगरपालिका के कुल क्षेत्रफल 118.19 वर्ग किलोमीटर रहल अछि। एहि नगरपालिका के 14 वार्ड में विभाजन कयल गेल अछि। हनुमाननगर कंकाली नगरपालिका के कुल जनसंख्या 45,734 रहल अछि। एहि नगरपालिका के सीमाना पूर्व में सुनसरी जिला आ भारत, पश्चिम में महदेवा गाउँपालिका आ तिलाठी गोइलाड़ी गाउँपालिका, तहिना उत्तर में तिरहुत गाउँपालिका तथा दक्षिण में भारत रहल अछि। आइ हम सब चर्चा करब वडा नंबर 11 के। सरकारी तथ्यांक अनुसार हनुमाननगर कंकाली नगरपालिका वडा नंबर 11 में 3150 जनसंख्या रहल अछि, जाहिमे पुरुष के संख्या 1650 अछि तऽ महिला के संख्या 1500 रहल अछि। वर्तमान समय में 4000 से बेसी जनसंख्या रहला के बाद स्थानीय सबके दावी सेहो रहल अछि। स्थानीय तह में प्रथम बेर चुनाव 2074 साल में भेल छल। दोसर बेर चुनाव 2079 बैसाख 30 गते संपन्न भेल अछि, जाहिमे साकिर खान बहुमत से निर्वाचित भेल अछि। वार्डा नंबर 11 में यादव, मंडल, कुम्हार, पंडित, पासवान, सदा, मुस्लिम, शाह, राम लगायत के विभिन्न जात जाति के बसोबास रहल अछि। 2079 साल में निर्वाचित भेला के बाद साकिर खान पहले से बेसी जिम्मेवारी समझ के रात कोन बिरात कोन केहनो आपत विपत के समय में जनता के सेवा में 24 घंटा तैयारी रहैत अछि। साकिर खान के पाला में विकास निर्माण के काम कहियो बंद नहीं भेल अछि। चाहे केंद्र के बजट होय चाहे प्रदेश के, कोनो न कोनो विकास निर्माण के काज चलते रहे छै वार्डा नंबर 11 में। किछु समय से 11 नंबर वार्डा में बिजली के वोल्टेज से जनता सबके समस्या छल, तहु के समाधान भ रहल अछि। बिजली के पोल आ कवर वाला तार के काम चालू अछि। वार्डा अध्यक्ष साकिर खान के छोट परिचय एहि प्रकार रहल अछि। दादाजी अकबाल खान, बाबू दिल मोहम्मद खान। दूटा माय में छोटकी माय के पहिल संतान के रूप में रहल अछि। दूटा माय में 5 भैयारी आ 2 बहिन रहल अछि। 5 गोटे भैयारी में साकिर तेसर नंबर के संतान के रूप में अछि। साकिर खान के जन्म 2033 साल चैत महीना के 29 गते सखुआ के कोसी बांध के पूरब अपने कामत स्थित बंगला में भेल अछि। सामाजिक काज में छोटे से सक्रिय रूप में लागल साकिर इनरवा स्कूल के व्यवस्थापन समिति के अध्यक्ष के रूप में अपन जिम्मेवारी पूरा केने अछि आ स्कूल में जग्गादान सहित वृक्षारोपण सेहो केने अछि। साकिर खान निर्वाचित भेला के बाद संपन्न भेल काम के बात करल जाय तो 2080-81 में भेल काज सबके विवरण एहि प्रकार रहल अछि। साबिक वाडा में रहल लक्ष्मी यादव के घर से लक्ष्मी पंडित के घर धरि बाटो खुला कऽ बाटो के स्तर उन्नति कार्य। तहिना थारू पंडित के घर से बेचू यादव के घर धरि आ हरिनारायण यादव के घर से बेचन मुखिया के घर धरि बाटो के स्तर उन्नति कार्य। वडा स्तरीय खेलकूद प्रतियोगिता तथा सांस्कृतिक कार्यक्रम। ट्यूबवेल खरीद तथा वितरण कार्य। आमा मेडपा सँ सिलाई कटाई तालिम प्राप्त महिला के लेल सिलाई मेसिन हस्तान्तरण तथा तालिम कार्यक्रम। वडा अंतर्गत विभिन्न सड़क मरम्मत संभार कार्य। विपत व्यवस्थापन संबंधी काज। स्वास्थ्य संस्था स्तर उन्नति तथा व्यवस्थापन काज। तहिना 2079-80 में वडा नंबर 11 में भेल योजना सब एहि प्रकार रहल अछि। अगरबत्ती खेलौना बनावे के सामग्री खरीद तथा तालिम संचालन कार्य। सामुदायिक विद्यालय में विद्यार्थी के लेल स्कूल झोला, पोशाक तथा जूता मौजा वितरण कार्य। ग्राम देवता मंदिर धरि कलभट सहित बाटो निर्माण कार्य। हनुमान मंदिर व्यवस्थापन कार्य। ईदगाह व्यवस्थापन कार्य। दीनाभद्री मंदिर गेट ग्रिल सहित रंग रोगन कार्य। हरिनारायण यादव के घर से दक्षिण पीपर गास्तर में चबूतरा निर्माण कार्य। भेपर लाइट जड़ान कार्य। ट्यूबवेल जड़ान कार्य। ओम शांति भवन के चारों कात बाउंड्री वाल निर्माण कार्य। तहिना सार्वजनिक स्थल में फोहर मैला व्यवस्थापन सामग्री तथा नाह खरीद कार्य। दलित बस्ती में शौचालय निर्माण कार्य। विभिन्न सड़क मरम्मत संभार कार्य। वडा में रहल सरकारी संस्था के संस्थागत विकास के काज।